ओते तोरा काल कोठी में बंद कऽ के रखबा ताकि वहां से तोरा शख निकले नहीं लागल देतौ। हौ रे, शख लागल हौ। आय, बाप रे बाप। लोक सब जे ताना से तोड़ कऽ देतौ। एक करे ये लाओ ना जल्दी खाना, भूख लागल है। लिए ना, हम अहाँ के लिए गरम गरम रोटी और सब्जी बना के लेलहुँ, खा के देखियौ ने केहन छै। बुझियौ, अहाँ अपना हाथ से बनै छै तऽ नीके ने होतै, खराब थोड़ी होतै। हाँ हाँ हाँ, मगर हम बढ़िया से खाना बना के दै छियै तऽ खायमे बड़ा टेस्टी लगै छै, आ हमर बात तऽ हम मानबे नहि करै छियै, ओहिके चलते हम अहाँसँ नाराज रहै छी। बाप रे बाप, बड़ा लेकिन टेस्टी बनेने छी खाना अहाँ। सच में? सच में। बहुत टेस्टी है। हाँ, अहिना हम चाहै छी कि बढ़िया बढ़िया चीज हमरा बना बना के खियाओ आ दुनू प्राणी खायब भरि पेट। बढ़िया बढ़िया चीज खाय के लिए मेहनत खूब बेसी करे के छै, पैसा बचाबे के छै। आँय, आ से तऽ अहाँ माने नहि छियै। एगो बात कहू? की? हम तऽ कहै छी बाबूजी के अनाथ आश्रम में धोई दी। हाँ। बस एतने टा बात ले अहाँ अथी करै छी। अरे बुढ़वा के तऽ जखनी चाहबै तखनी ओकरा अनाथ आश्रम छोड़ि आब देबै। देखियौ, बाबूजी अनाथ आश्रम में चलि जेतै तऽ कए गो सुविधा रहतै अपना सबके। बुढ़वा के जे खोखो खोखो बीमार पड़ल है से पैसा बचतै। आँय? सही बात कहै छी। आर एतबे ऊपर- नहि पता है, कहियो कहियो दोस्तो महिम के हम बजाबै ला चाहै छियै तऽ घर पर नहि बजा पाबै छै लाजे। आ दुनू प्राणी जे रहबै, दुइये प्राणी, तऽ रंग बिरंग के चीज बना बना के खेबो करबै। आराम से। केकरो देहू नहि पड़तै आ करो कुटुम सब आबैत रहतै जाइत रहतै। माछ रे, मछली रे, अंडा रे, बैजा रे, सब कुछ बना के खाब। दुइये प्राणी रहतै, कोन आधे किलो लेबै, एक पुआ लेबै, बना के खा लेबै। आ बुढ़बा जे रहैए बजर खसुआ तऽ चौबीसो घंटा अगना में काँय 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 काँय, ओ भवंश नहि होइ दै छै घर के। सही बात हाँ, कहै छी। तऽ ओ- ई बुढ़बे काल कंटक घर के, ई जे घर से निकलि जेतै तऽ घर में लक्ष्मी के वास लक्ष्मी है। के वास होतै। हाँ, सही आ देखै बात छियै कहै छी। जीरी से ले तिनी से थू थू हमरा मोन भिटकैत रहैए का। बुढ़ बीमारी भऽ गेल है। हाँ। डॉक्टर कहलकै इसको टीबी हो गया है, दम्मा हो गया है और कथी कहै छै अस्थमा हो गया है। हम कहै छी कि गाँवमे सबके कहबै जे बाबूजी चलि गेलै अथी पर तीर्थ धाम करै ला। हाँ, आ बस चुपे सारे अनाथ आश्रम में धऽ दी, वहाँ पर पड़ल रहतै अपन। आँय? सही आ बात। बाबूजी कथी करतै इम्हर बैठ के? आ ओतऽ पर अपन बनल बनायल खतै पीतै, आराम से काते पड़ल रहतै। सही आ बूढ़ बात सूढ़ कहै छी। बूढ़ सूढ़ के हियाँ घरे कोन काम है, न कोनो काज न काम की ही। हाँ। ठीक कहै छी। ओहि एते तऽ हम उहे काज करै छी। देखियौ, देखियौ। कनिया, पा- कनिया। कहलियनि बाबूजी। आ हमरो कनि रोटी तरकारी दियौ। कहाँ? आ खा कऽ दबाइ खाब कऽ। तऽ जात ने दूरा पर रहथि, आइ कहाँ से रोटी सब्जी दे दिया? अभी नहीं बनलै है खाना पीना। बुझियौ, आ दबाइ तते के जोर से टाइम खतम खोखी होइ तब करते लै, तते जोर से खोखी करते लै, जैसे खाना पड़ गेल। बाप रे बाप, छी छी छी। ला, ला, खा तू खाना। बुझ- बाप रे बाप, तोरा 20 बेर मना कर, 20 बेर मना कर कि तू दूरे दरवाजा पर रह, तोरा बीमारी है त किया तू घर में चलाव छ खोखी कर द? पटाबे ला सब के आबै छै घर में पटाबे ला। रे बारे, तऽ बीमारी के कहै छै हमरा धऽ ला, आँय? धऽ ला कहै छै बीमारी के। आ बीमारी भऽ गेलै तऽ हमरा तू घर से की कहै छी? आँय? घर से दूर भऽ गेलियै। हमरा कहै के मतलब तोरा आँय? की कहलका डॉक्टर कि आदमी से दूरी बना के रहे ला? तू जतऽ खोखी खेखार करबा, थूक फेंकबा, बजबा तऽ दोसर के बीमारी पड़ि जेतै। आ इतने बात ने पता नहीं कथी जनै है कि कथी नहीं जनै। जब देखे जे खाना खाय ला बैठल है बेटा, फटाक से अंगना में एंट्री कऽ दै छी। बुझक, नाश्ता पानी के टाइम है तऽ एबै नहि हम अंगना। आइ के कहत रही हम? बाटी हाँ। ले लेथिन बाटी आ भीख मांग के खाथिन गौनी करे, अंगना में आबे के कोई जरूरी नहीं। अरे हाँ, कोई जरूरी केहन भऽ गेला कुकला बेटा? केहन भऽ गेलै? तोरा सरे में तोर बहू हमरा ठोठी पकड़ लेके तू तोरा सही कर तू, उहे लायक तू छेबे छह। आइ। उहे लायक तू छह। कह हे हर हे हर केना रहै छी तऽ लाज तक ओझा, से रहै छी। बेटा भऽ के एहन बात हमरा कहैया, बेटा भऽ के एहन बात कहैया तऽ लोक के पुतोह देखै केना छियै नहि माय कहतै? बाप जे है कोनो साइन कोना में जता बैठा देलक मूर्ति के तरह तथा बैठल रहल, खाना भेल चाहे नहीं भेल अपन चुपचाप गुदी मारल। ना। आ ई जे है नहीं कनी खाना में लेट भेल कि उठ के चलि आयल दंदना लिया। जनाबे लगे गांव घर के मौगी सबके जे हमर पुतोह बेटा नहीं दैया खाय ला। भारी लगै छियौ, हाँ। हाँ। भारी एकदम लगै भारी छियौ। बोझ भऽ गेल, तू माथा के टेंशन भऽ गेल। देखी ना बसिया तसिया है, मारबौ बचल तऽ कुचल जाहि बनी ना। रोटी। कुत्ता ने सब माल के धो दिए। आइ के कुत्ता लड़का के देबै लड़का खाय ला, मगर ये बुढ़बा के नहीं देबी खाय ला हम। ई बुढ़बा हमरा माथा में टेंशन क क दे। हाँ, हाँ। हाँ। अहाँ के से है, हमर बेटा नहीं है। होतै ने से। हमर बेटा नहीं है। होतै ने। बाबू जब कुमार छलिया तब तोहर बेटा छलिया, आब जे छियै जे हम बहू के सब कुछ छियै। तब के? आब बहू हमरा जे कहतै से हम करबै, बहू के बात मानबै, हाँ, बहू के हाँ, काज वएह करबै। तोहर माय भेलौ, वएह माय भेलौ, बउआ रबड़, भेलौ। हाँ, हमी माय छी। देखथिन ना पर। ओना में से निकलथिन। निकलथिन ओना तो मुंह के फोड़ दे, मुंह के फोड़ दे। देखी, तो ई सही कह रहल है, सही कर रहल। हमर बस तो देखै छै बनता टांग तोड़ देबा, सीधा बैठा देबा आ घिसियोर वाला जे गाड़ी आबे नेंगरा वाला तै पर बैठा देबा। जब बेटे नहीं तऽ पुतहु कतऽ से? रे सरबा रे, रे केना केना के तोरा प्राप्ति कैलक तोहर माय जे है बेचारी? गंगा नहेलै, कमना नहेलै जे हमरा पुत्र के प्राप्ति हुए। हाँ। लेकिन तू एहन भऽ जेबे सपनो में नहीं सोच सकै छलियै हम। से पुत्र के प्राप्ति होय बेट कुपात्र पुत्र भऽ कमा गेलै, के ले दे हमरे कुपात्र। कमा के दे आ खाली हमें बैठ एगो छाता राठेल कहलियै सुपातर होइतै, लेकिन तू कुपातर भऽ गेल। बाप के बात कहै छै आ बाप के तोरा जे कथी बात धूप नहि। अगरबत्ती देखैया कि आरती उतारिया हैं? देखा जादी एनी ओनी नहीं करा। फेर यहाँ पर खोखी करे, फेर खोखी करे, फेर यहाँ खोखी करे। करेजा में धैस दवा सीधे हम लाठी मारिए देबो ये तऽ साफे। खोखी अपना मन से करै छी कि अपने आप भऽ जाइ है एकर खोखी? दवाई करबे तऽ करबे, दुनू प्राणी हम परेशान छी, भिखारी छी बनल। दवाई वाला के उठौना धरा देने छियै, अपन बेर बेर हमरा फोन करैया। नहीं कोई जरूरी है दवा बीरो करावे के, हम जे काम कली से काम करू, बुढ़वा के ऐ। निकालू घर से। वृद्धाश्रम से हम बात केलिए हन, बुझलह? हाँ। ओता पर जे है बूढ़ पुरान सब बहुत दिन बड़का बड़का घर के रहै है। हाँ। हम बात केलिए हन, तोरो ओता पर हम धऽ देबा। बोरिया बिस्तर तैयार कऽ के रखिया। अब तोरा लेने लेने जते कपड़ा लत्ता है, सबटा रे, कैसे लिहा रे, तोरा दऽ अयबा। वृद्धाश्रम में तऽ उ आदमी रहै जकर बेटा नहीं रहै है, निपुत्तर रहै है, खर खानदान में कोई नहीं रहल से जाए। जरूरी नहीं छै जे जकरा बेटा पुतोह नहीं रहै छै ते सेहे रहै आ छै। जकरा बेटा पुतोह है तऽ उ आदमी जेतै के वृद्धाश्रम में। कोई जरूरी नहीं, पूछथिन बेटा पुतोह नहीं है। हाँ। आ जाकर रहथिन गोत। पूछता तऽ कहिया बेटा पुतोह नहीं है। सब बुझै छी, हमरा बेटा के सिखा पढ़ा के तालीम अहाँ केने छी। हाँ, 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 हाँ। ओकरा दिमाग के नरभाषा देने छियै, माइत छीन लेने छियै अहाँ। कहलियनि तू छी के कौन से देबो कमाई, कौन से तबा कमाई, कौन से सही कर रहला तोरा, सही कर रहल। जा हमरा निकला, बदलाम हो। निकला, बोरिया बिस्तर तैयार कऽ के रह, हम बात केलिए हन, जा। रे, हम कतऽ जायब? दू चारि गो बेटा रहतै तब ने ओकरा लग चलि अरे जैतियै। यहाँ से नीक कहाँ दिन, वहाँ पर खाना पानी सब मिले है, भोजन बढ़िया बढ़िया मिले है, सब दिन सब रंग के चेना, बढ़िया से पलंग देता, बिस्तर देता, गद्दा देता, सुतेला ओढ़ेला बिछौना सब देता तोरा। ता जा बेटा तैयारी कर। तोरा सिवा हमरा दुनिया में दूसरा कोई नहीं है। तोरा छोड़ के चलि जेबो तऽ हमरा दूगो रोटी के बना के खुआएत? ओतऽ पर वृद्ध आश्रम व्यवस्था छै, नौकर लागल रहै छै खीबे पीबे लए। ओहन सुख तऽ तोरा कतौ नहि भेटता। जा जा, बोरिया बिस्तर तैयारी कऽ के रखिया, जा, तोरा से हम परेशान भऽ गेल छी, जा। ठीक है, ठीक है, यदि तोरा मने हो के हमें तऽ अपन नहीं रही तऽ जाइ छी का, दुनिया बहुत बड़ा है, कतौ भीख दुख मांगि कऽ हम खायब। एना तऽ केना चलि जाथिन जेबा? ना। हम लऽ के जेबा ने, तोरा देखल है कतऽ वृद्धाश्रम है? किया जाब वृद्धाश्रम, किया जाब हम? हम तोरा लऽ जेबा, बोरिया बिस्तर अभी सैत के रख, हम नहीं, बात कऽ के एबै। हम यहाँ गाँव में रहब, यहाँ गाँव भीख दुख मांगि कऽ खायब। हाँ तऽ जा। लेकिन हम जा, तोरा जे वृद्धाश्रम मन है से कर, जा, निकल यहाँ। मन लागा मोरा यार फकीरी। यौ काका। की हाल आबा, चाल आबा, बौआ? ठीक छ? हाँ हाँ, ठीके छी। कतऽ से एला हन? अहिना गेल छलहुँ हँ घूमऽ फिरऽ के लेल। तबियत ठीक रहै हाँ, छ ने? हाँ, हाँ, अखन कथी हैत हमरा तबियत के। नहीं नहीं नहीं। आँय। अरे बड़ बुजुर्ग जते अंगना घर में जिंदा रहे है ना, दूरा दरवाजा पर ओते नीक रहे है, कियाकि तोरे सबके आशीर्वाद से हम सब दनदनाइत रहै छियै। आ हैं? बाबू रे, अरे नीक बड़ सोच बुजुर्ग छौ, के नीक आशीर्वाद सोच छौ। हमेशा माथ पर रहबाक लेकिन चाही। सबके सोच एहन नहि छै बौआ। से किया? सबके सोच नहि छै। अरे अपने गाममे तऽ किछु किछु सुनलियै या क एते पढ़ल लिखल समझदार हैं। केकरा बारेमे कहै छहक? अरे मंगला नहि छौ? ओकरा पढ़ल लिखल तू सब कहै छहक? हम सब कहै छियै कि पढ़ल लिखल अंगूठा छाप, बुझलहक? लेकिन ओकरा हम सब कहै छियै पढ़ल लिखल अंगूठा छाप। तोरो बुझल छौ? बुझल नहि तऽ हमहूँ तऽ गाँवेमे रहै छी। अरे एकटा सब किछु बुझल यऽ एकटा हमरा। कह, घरबाके ओ दिन देखने छियै? हँ, बसिया रोटी खा खा कऽ मेहनत कऽ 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 एक एक पाइ बचा कऽ राखै आ तखन धन सम्पति अरजलकै। बियाह नहि होइ छलै बेचाराके, हमही बियाह करा देने छलियै घरबाके। हँ, कते दिनके बाद माँगि चाहि कऽ एकटा बेटा भेलै, तकर नाम रखलकै मंगल। हँ, ताहि मंगल। दुआरे ग्रह बनि के बैठल है हँ, तऽ बाप के मंगल कुंडली दिन में। जनमलै तहन कहलकै हमरा जे मंगल नाम रखै छी। ताहि दुआरे ग्रह बनि के बाप के कुंडली में बैठ गेला, बाप के दुख दै है। आ आइ कहाँ छी धित्कार है ओहन बेटा पे हो कक्का, धित्कार है। अरे ओहन बेटा के तऽ सोयरी घर में नून चटा के मारि देबाक चाही। मारिए देबाक चाही। हमर सबके बेटा रहितै तऽ मारि देने रहितै, सम्पैत अलग कऽ दैतियै। लेकिन की करबै, पुत्र मोह जे होइ छै ने बौआ, हँ, बड्ड खराप होइ छै। हँ, पुत्र मोहमे फसल छै बेचारा, कही एते अर्जल धन सम्पति आ तखन खाइ खाइ लए मरै छै। ओहने पुत्र के मुँह में फसल रहतै, ओहने कंस के पुत्र हैं? हमरा तऽ नहि भेट भेल हँ ढोरबा जे पुछबो करितियै। कहाँ दन कहै छी कि तोरा बीमारी भऽ गेलौ हँ रे। हम कहै छियै मोन ककरा बूढ़ होइ छै तऽ ओहिना धीरे धीरे जे छै ने बौआ रे, जखने 50 पार करै छै ने आदमी तऽ धीरे धीरे तरह तरहके बीमारी हँ आदमीके घेरै छै। तऽ आब कहै छै जे तोरा बीमारी भऽ गेलऽ हँ, तोरा हम ओ कोन आश्रम होइ छै? वृद्धाश्रम। हँ हँ, ताहिमे कऽ धऽ एबो। किया ने, किया ने? खाइ लए नहि दै छै। हँ, कहतै ई कल्पना कतऽ जेतै? कतऽ जेतै सरबा? उ न ओ अपना खड्ढा कोन रहलै हन, बुझलक कि नहि? आइ ओ अपना बापके साथमे एना करि रहल हन, काल्हि जाके ओहो एगो बापके औलाद बनतै, है ना? बनबे करतै। हँ, हैं? बनतै। हँ। ओकर ओहो ओकरो साथ भी एनाहिते करतै। करबे करतै, ये करबे हाथ करतै। ताली थोड़े, ऊपर वाला तऽ सब देखै छै बौआ। हँ। अरे माय बाप के जे कष्ट देतै ओहि पृथ्वी पर जे छै सबटा एहिठाम भोगि कऽ जेतै। ओ की भोगि रहल छै ढोलवा? कहावत में नहीं छै कक्का, अरे क्या पैसा क्या नाम, माँ बाप के चरण छू लिए तो हो गए चारों तीर्थ धाम। झूठ मूठ के लोग सब तीर्थ करे जाए है। अरे पहले माँ बाप के सेवा करो ना, अरे उसके चरणों में चारों धाम है। सुन ना बौआ। आ चारों धाम के अरे तीर्थ से करने तऽ जाते तों ने हो। बुझै छी है, आ ओ थोड़े बजै छै है, ओकरा तऽ मौगिया बजा रहल छै। मौगिया की है? वो तो पर घर के बेटी छै, पर घर के बेटी छै। उ तो लड़का के हम सारा से लड़का के दोषी देबै। लड़का अगर सही रहे ना तो कोई भी पुतहु अपना सास के, अपना ससुर के, अपना ननद के बात कहे से कतरेतै। बौआ, अगर लड़का सही रहे तो मंगला भेंट हेतु तऽ कनि तू ओकरा कहियही, बुझलिही ना? हँ, आ हमरा ढोरबा हेतै या मंगला कोइ भेटतै, हमहूँ समझेबै, बुझलिही ना? ई सब बड़ा अनर्थ। अरे आइ ओ करै छै, काल्हि भऽ कऽ गाममे तऽ सब छौड़ा सब देखा देखी करतै। नहि करबे करतै, कलयुग सबके मोन छै, बढ़ि जेतै, कलयुग। सबके पुतोहुके मोन बढ़ि जेतै। आइ ठीक छै, जो जो। चलै छियै। जो। गइल रहे मेला हो किन के ओ मंगला। अइली केला। हाँ। आहा हा, बड़ा नीक कर्म करै छै। अरे केकरा ला एहन कर्म करै छी? कोन करम? हाँ, मैं तऽ नहीं छो, लऽ दो के एगो बाप छो दोस्त। हाँ। आ उहो बाप के तू सब सेवा सत्कार करे के बाद तू की कर छी? बाप के तकलीफ दै छी। की करिए तऽ की अरे करिए? सेवा सत्कार करही ना, ताकि बोर बुजुर्ग के आशीर्वाद हो तो खानदान दंडने तो हमरा वंश पास आगे ओते बढ़तौ। टाइम नहीं है सेवा सत्कार करे के लिए, की बुझली? कि बहुए जन्म देलको? हमरा सब कुछ बहुए छै, सब कुछ उहे छै, जिंदगी छै। ओ। सब कुछ उ छै, ओकरा साथे हमरा जिंदगी काटे के छै। मंगला देख, जे तू कह रहली है ना सारा सरी गलत कह रहली हन, ई सब बंद कर। अगर आज तू एना तकलीफ दै छै अपना बाप के आ दे दे के ठोकर खाए कहने है, ओकर कल्पना तोरा पड़बे करतौ। ए, आ देखिए तू कहीं होके नहीं रहबे। अरे ई कलयुग छै, कलयुग में जते पाप करबी तते तोरा वृद्धि होतो, तोरा पता नहीं हो। उ सब सतयुग में होइ छलै, जे करै छलै तकर भोगै छलै। ई कलयुग जते पाप करी, चोरी करबी, छिनरपन करबी, तते तोरा लक्ष्मी घर में वास देतौ। अच्छा से तोरा देखै पता हो छियै ना? ना, तू अपना बाप के तरसाही आ केना तू एगो औलाद के लिए तरसै छा तू? अरे अरे भगवान के घर में देर से अंधेर नहीं। तू कथी छी, कथी छी तू? हम तो कथी रहबै, हम तो आँय? एक तो इंसान छी। तऽ बस इंसाने बनि के रहो, भगवान बने के कोशिश नहीं कर। हमरा की हेतै नहि हेतै हमरा जिंदगी में ओ हम जानै छी, तू सही नहि जान। बात हो। हमर लाइफ छै, हमर घर परिवार छै, हमरा बाप के केना रखे के नहीं रखे। आ जादे माया लगत लऽ तो अपना घर पर रखिए बुढ़बा के, लऽ दे ना। ठीक है। ई बेमारी हम तऽ रखबे तेमारी करबै टीबी बुढ़बा के। वाला से तकरा हम रखू। अरे हम तो चाहे छियै कि हमरा घर में ना जते बोर बुजुर्ग रहे ना ओते नीक। हाँ। कियाकि एगो अंगना घर में एगो बच्चा नहीं रहते हुए, एगो बड़ बुजुर्ग नहीं रहते हुए, वो घर घर नहीं, वो अंगना अंगना नहीं। हाँ। अरे जब तक एगो बच्चा के किलकारी अंगना में नहीं गुजल ना, वो अंगना की, अरे वो घर के कौन सा जे घर में बुजुर्ग नहीं, बुजुर्ग के आवाज नहीं, वो तऽ घर लऽ यार घर उठा सके के सकी। हम तऽ ओकरा कहलियै वृद्ध आश्रम दऽ अयबै, लेकिन तोरे घर पर दऽ अयबै तऽ नीक रहतौ, तू सेवा सत्कार ओकरा कऽ दीहे। हाँ हाँ, करवा दै छियौ, मगर ये ध्यान रह छै जै डी डाबर पर तू बैस रहली हन, हाँ। तू गलत फहमी छै। हाँ। अपना बाप के निकाल बहिन। हाँ। तो आज तू ई पता नहीं हो पढ़ लिख के तू अनपढ़ गमार वाली बातें करे छ ना, जहाँ तक माय बाप रहे दे। जिंदा रहे ना तोरा ता पर ई तक बात वो सब संपत्ति शोभा नहीं ना। दै हो, बुझलिही ना? जादे माया लगे तो ओकरा उठा के लऽ जा, तोरा पर ई बात सब नहीं निकलौ, तू बड़का पंचायतिया नहीं छी। समाज से आगे तू अपन बढ़ि गेलही। हैसियत, अपन औकात, अपन बात देख तकर बाद बात करिहे ककरो, ठीक बुझलिही? हौ। आ हमर घर के मैटर छी, हमर लाइफ छी, हमरा की करे के छै नहीं करे के छै हम जानै छी, बुझलिही? आ जादे तू हमरा ज्ञान नहीं दे, ज्ञान दिहे तो अपना घर परिवार में, हमरा तर नहीं चले वाला हो, बुझलिही? भगवान जे हमरा सन के बेटा केकरो नहीं दै, एक नंबर के निदरदा बेदरदा भऽ गेलै से कठवा। भाई हाँ, हाँ, भाई बंटी एम्हर भाई। एम्हर एम्हर, काते आबै, काते में आओ। की हाल चाल? हाल समाचार की रहत, बहुत बुरा हाल चलि रहल हन, बहुत बुरा हाल। हमरा पता चलल, हाँ एक दिन भेटल छल हा मन सुखा, सबटा बात कहलक। ओना तऽ जतऽ ततऽ तोरे चर्चा होइत रहै छ। जते बुढ़वा सब छै सब चर्चा करैत रहै छलै हँ। समय नहि भेटै छल जे कहियो तोरासँ भेँट करबह। हँ, मनसुखा भेटल तकरासँ पुछलियै, कहलक तऽ हृदय काँपि गेल एकदमसँ। अही ला बुझियौ। धियापुता लोक जन्मबै छै। एगो संतान दऽ दुनिया में हमर है आइ कते मांगे चांगे के बाद भेलै हन। आ तऽ से हम नहि आ बुझै से छियै। देखियौ कुपातर भऽ हमरा बुझल नहि अइ सबटा बात। आँय, कहलकै तू पहाड़ लगै छ, घर से निकलि जा, चलि जा अनाथालय में। हँ रे सारबा, पहाड़ माय बाप पहाड़ लगिते छै, बहु आबि जाइ छै आ बहुके जहाँ ने कोचा लगै छै तकरा बाद माय बाप कहाँ पहाड़ दुनू लगऽ लगै खोखी छै। करै छै तऽ कहै बीमारी पटि जायत हमरा। अच्छा अच्छा। आइ बूढ़ वृद्धा भेली, खोखी नहि होतै, दम नहि फूलतै, आइ बीमारी नहि होतै तऽ सब दिन लोक अमरे रहै है। अखन जे छै ने तोरा बेटाके पाँचो औरी घीमे छ, बुझला ने, तऽ ओ बुझै छै सब दिन हम जवाने रहब, हम कोनो बूढ़ हैब। लेकिन भाय एकटा कहि दै छियह, हँ, एहि पृथ्वी पर एते उमरमे बहुत किछु देख लेलियै। हँ, एहि हाथसँ करबह ओहि हाथसँ पेबह। लोक कहै छै ने स्वर्ग आ नर्क सबटा एहिठाम छै, एहिठाम स्वर्ग छै, एहिठाम नर्क छै। अखन जते ओकरा सबके करऽके छै करऽ दहक। आ ई बात जे सुनल यऽ जे तों अनाथ आश्रम जेबह, है कथी लए अनाथ आश्रम जेबह तू? उएह तऽ कथी लए जेबह? हम कहलियै गाँव घर बहुते बड़का है का, बहुते लोक हमरा चिन्है है, ओते मांगि चांगि कऽ खा। अरे गाम घर में कतौ नहि जाके छ तोरा, तू एहि अपना डीह पर रह, बुझलह? अखन तऽ सबटा जमीन जायदाद के मालिक तों छ, बुझलह? एकटा पेटिशन यदि दऽ देबहक पुलिस में, हाँ, तऽ पुलिस एतै आ 4 डंटा जहाँ ने देतै ने, जमानतो नहि हेतै। अखन तोहर नौकर छौ, बेटा छौ। कानून बनल है ई सबसे? आ कह कह बाप रे बा, अरे कम से कम भाई साहब के तऽ भेंट करितहक ना। आँय, हमरा ओ सब ओते बुझल है का, हम पढ़ल लिखल छी। आँय, जे ओ सब बात तोरा बुझबै। जाक आ तोरा जाकऽ धऽ एतऽ ओ कहै बुढ़वा वाला आश्रम में। आँय, बुझियौ, आ जब बेटे नहि है तऽ पुतहु कतऽ से? कतऽ से हेतै, कतऽ से हेतै? वएह मौगी ओकरा जे माथा के जे है नरभसा देने है, वएह नरभसेने हेतै। हौ, आइ काल्हि सबटा घरके वएह हाल छै। आँय, भाय भायमे मेल रहै छै, जहाँ ने कनिया आयल बुझक जे आब हँ बखरा लगनाइ शुरू भऽ गेल। आँय, आब अहीं कहू घंटी भाई, अब हम की करू? मरि जाउ डूबि कऽ पोखरि में आ कि जहर खा लू है, मूसा के? कथी लाग फेर वएह बात। आँय, अरे हिम्मत राख ने। आँय, अपना आपके ई नहि बुझक जे हम बूढ़ भऽ गेलहुँ हँ। हमरा देखै छह? हैं, सब चीज पाकि गेल, लेकिन अपना अन्दरसँ बुझाइ जवान। एकोटा बेटा सब हमर मुँह खोलि सकैया? हैं, मौगीके तेना कऽ कऽ हम शुरुएसँ रखने छी। अब केना क्या की कयल जेतै से? बुढ़वा बुढ़ौरा के घर से जब भगा देब त अकेले रहब, नीक रहब, जे मन होई से बना के खायब आ पियब आ रहब। आ ओना जे कोनो चीज के दिक्कत होतै त माय के बोला। कहाँ गेलियै? के बुढ़वा कहाँ गेल? बुढ़वा ई गांव में सबके कहने घुरे छै कि हमरा बेटा पुतोह हमरा मारे है, खाय ला नहीं दै है, गंजन करै है। रास्ता में हम जाइ छलै, मनसुखा छोरा भेटल हमरा, रोकि के एना एना बात कहै छलै। देखियौ। आइ काल्हि के छोरा जकरा खाय के उपाय नहि, से हमरा अथी दे रास्ता देखाबै, हमरा दिमाग बुद्धि दै है। तऽ वही ने कहै छै, देखियौ केना गेलै भरि गाँवमे लोक सबके कहै ला, आँय, जे हमरा बेटा खाय लए नहि दे, हमरा एना करे ना। आ इएह कहियो हम खाय ला कहलियै नहि देबै। हम तऽ नीके बात सोचलियै ने कि एतऽ रहै से से नीक जाकऽ ओतऽ रहतै तऽ नीक रहतै, अपन खेतै पीतै आराम से। आँय, आ तब जाके बुरा पूरा गाँव में जा जाके बरमंडल पीट गेलै या गेलौ कत्ता से पहले बता न। ओकरा घर में रहे ही नहीं दैके है। पहले तो ओना कहै छलै कि ओकरा वृद्धाश्रम में, आइ ओकरा ठोठ पकड़ि के ओकरा वृद्धाश्रम हम धइए एबै। उम्हरे ओकरा गेलौ। छोड़बै नहि हम। दूरा दरवाजा। बोरिया बिस्तर पर तैयार केने रह, झोरा बोरा के तैयार केने रह, सब जते दवाई ए। मिलो आ सब ओकरा गर्दन में टांगि के तकर बाद ओकरा हाथ पकड़ने के पकड़ने ले लेने माय हम के दऽ एबै। माय, गाँव घर के लोग सब की कहते जे छतर पर नहीं दे ससुर के खाय ला, मंगला नहीं दे बाप के खाय ला। आय त सब गुदुर गुदुर कर रहले गांव में, सब फुसुर फुसुर कर रहल है। आबे दियौ देखियो आइ। कुकर में दाल चढ़ेने छै, सीटी मारि रहल है। की करिए त कले से दाल भात बनाल सब के गेलै बुढ़बा हरामी जान। बा देखियो आ गेल बाप रे बाप। प्रधानमंत्री चलि एल गांव में प्रचार कऽ के। हाँ। हैं? दवाई खत्म भऽ गेल हमर, जो ना दोकान से लया ना दवाई। हम किया दोकान से जाय लय आब? जकरा गांव में जाके पूरा प्रचार ल हम तकरा जाके कह के आनि के देता, हाँ। जाके आनि के देता। बाप रे बाप, मार हम दे। कहै छलै बाप है तऽ बाप के नाम मार पर ई दे। पाप है पाप। मार दे सरवा, तो मार दे। हाँ तऽ कथी करिया तोरा, की करिया तोरा? आरती धूप देखैया? हम तऽ चाहै छी कि तू मारि दे हमरा हैया ताकि समाज के लोक बुझाय एहिमे दवाई है आ बुढ़वा के धोती कुर्ता है अपन दे दियौ आ चल जते एकर हाँ। मने हेतै आ खुला रहू दुनू प्राणी घर आज मारू आज मारू दुनू प्राणी घर कहला हम जा तऽ देबै। बन जेबे करबै बन ने तोरा वृद्ध आश्रम ल जेबा ओते तोरा काल कोठी में बंद कऽ के रखबा ताकि वहां से तोरा शख निकले लागल हौ रे शख लागल हौ आँय? बाप रे बाप लोक सब जे है ताना से तोड़ कऽ देतौ एकरे जे दहा मंगला केर बजे बाप के ओनाहि घर से तो बाहर तू निकालि घर में छ त सब ताना दैये रहल है सब कहिए रहल है मर्दाबा ते हमरा ताना देबेला के कहे त के नीक सजन सुपा हाँ, अहाँ तऽ कलेक्टर के बेटी छियै ना चीफ मिनिस्टर के सकाले घरे नहीं रहते त अपन जाके अनाथ आश्रम में रहते लोग तक बाप माय के भगा दे कंठ में घैला बांध के डुबा के हाँ। मार दे हम त वो छोड़ देलिए हाँ तऽ मारू ना हमरा मारू ना डुबा के पोखरी में जाके मुंह लगल जे मुंह लगल जे बोले तोरे से मोर करे मुंह फेर फाड़ थुतला डुबा जाब लाठी देखब लाठी देखब लाठी देखब देन हाथ अभी अखने तोड़ देबा हम बैठा देबा हम लाठी देखा दे हमरा बहुत मार ना बहुत चलते मार ना बहुत चलते मारी तोड़ देबा टांग के हम हाँ, तोड़ देबा तोड़ देबा टांग के हम तोड़ देबा टांग के रे चकटबा तो नीक नहीं होतो रे हाँ। रे घुनाठी धरे तो तोरा देह में रे तोरे घुनाठी तू धर बाप के मार ली हां मारबा कहै ना छै जाय। भगवान जो नहीं हो ये सब भगवान जाने। दादा दिन का हां आ छाड़ा के हर हरी बजा खसा दिया दे तोरे हर हर जीवन हर हरी बजा खसा तोरे दिया लगा तोरे देने फूट जाते, टीवी बाजा देने हैं, जब सम्मान बेटा देने हैं। बाप में कदर नहीं करते ओकरा हर हरी बजा खसा दिया हाँ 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 जाइ छी सरबा हम जाइ छियौ हाँ लेकिन लौट के दरवाजा पर नहीं नहीं आवे के है तोरा कोनो जरूरी नहीं जाइ दरवाजा पर हाँ, आवे तऽ के। भगवान जा, भगवती के निकलो यहाँ से। जा।